एक गोटे आइ सुना रहल छलथि हेँ जे हम बड्ड मेहनत केलहुँ लेकिन हमरा उपलब्धि नहि भेल। एहिके बादो घरोके लोकके जे छै से हमरा प्रति सहानुभूति नहि अछि। प्रयास करऽवलाके सराहना तऽ भेटै छै, लेकिन एकटा मोटिवेशनल विचारकके हम बात एतऽ अहाँ सब सङ्ग साझा करै छी। प्रयास हरेक समय परिणाम मिलऽ धरि करबाक चाही, कारण संसार मात्र परिणामके सैल्यूट करैत अछि, नहि कि प्रयास वा कोशिश करऽवलाके। कोशिशके हम कऽ रहल छलहुँ से ताहि बातके जे हुनका हमरा परिणाम नहि भेटल ताहिके बादके दुखी छै। तऽ संसारे अहाँके मात्र कोशिश करऽवलाके नहि, परिणाम जिनका भेटलै तकरे सैल्यूट करै छै। आ मोटिवेशनल विचारकके सेहो करीब करीब ओहने बात आयल अछि।